हाँ तो छत निमन है कि बाबा। देखो अया, देखे छियै हमर बियाह के मरबा के? हाँ, तो कथी? आ हमर बियाह के नहीं? मतलब अपना दुनू के बियाह के मरबा। लेकिन हमर बियाह के डाला। ए, डाला बनेल के हमरे बाबू ने बनेल के। अहू मरबा के बनल के? हमरे ससुर ने बनल के। ए, तो हमर भैया मिल के बनेल के। ए, तो हमरो सार मिल के बनल के। ए, डाला पर डाला, डाला पर डाला, देखी छी कते निमन डाला, कते खर्च पड़ल ई डाले पर। देखी ने हे, एगो डाला। हाँ। मतलब एगो साला के, दोसर डाला ओकरा मतलब ओकरा से जेठ साला के। हाँ। तेसर बुझाइए 10-15 गो साला। जमा के एकेटा साला नहीं है, भैया है। हाँ, भैया साले भेलै ना। हाँ, उहे। मतलब अहाँ कएगो भाई हब? एकेटा है भैया। तो यो देखो ना, चार चार गो आ, सुनू भैया। ना, आगे भैया सब ओंगराई है। घूर रहा तो खाली हमर भैया के लौंग रहते। हाँ, उ साला पूरे डाला जका भ गेल है। अंगरायब अहाँ हमर भैया के आ लौंग। कथी रहली कहै अहाँ? कहली कि हाँ। अपना सबके बियाह में हमर बाबू जे खाना के व्यवस्था कइने छलै, गे my आ, गे चुप। My, ओहो। गे my. ओ बाउ हो बाउ, खाना के व्यवस्था वो अहाँ के बाबू छी? ए, 3 बजे भोर में पूरे पैखाना के व्यवस्था रहे अहाँ के बाबू कहने। नहीं नहीं, बरियाती के 3 बजे भोर में खियाते, जे समय में आदमी जाइ छै झाड़ा फिरते में खाते। बट तो 50 गो भेराइटी छलै त टाइम कहि नहीं जाइ लगतै। छी अहाँ अपना ओहि आबि के आ जादे जमौरा नहीं करू। सुनू ना। आबक। गे my, गे my, केना फूल गेली। केना फूल जाओ? केना जेना? जेना ट्यूब में जे हवा है के फूलिस तेना फूल जाओ। चुप हो, हमर सुनू ना, कथी कथी ई फूल है ना? हाँ। मलेशिया से मंगेनी है हमर पापा। सुनू ना। हाँ। ई फूल है ना? हाँ। हमर बाबू मलेशिया से सीधा बाय एयर मंगेने है। कैला होते अपना बाबू के बड़ाई करे छी? तो ककर करो? हाँ। बाबू कहने कोनो कोनो मलीवा से लायल होय त कहै छी मलेशिया से, सुने में धोखा भेल हब। नहीं तो ई मलेशिया से सीधा बाय एयर। हाँ हाँ, बुझ गेली, एहने मरबा के बाई एयर आ फायर नहीं करू। देखू ना, ई जे है ना, ई मरबा के ऊपर के। हाँ। ई मधुबनी से लेने। हाँ, ललका कपड़ा। हाँ। हाँ, ना। कपड़ा नहीं कहियो। तो कथी कहियो ओकरा? सोना है, सोना। है, ओते नहीं फेंकू। फेंकू के एगो सीमा होइ छै, आ मान लू एते नहीं फेंकू जे हम लोके न सकी, बुझली ना? लोक सकबे, अहाँ के क्षमता है लोक के। देखने आँय? छी तै पर देने जते हवा। हमर जते हमर बाऊ करी है, हमर भैया करी है, हमर माय करी, तते अहाँ के क्षमता है। तो देखब ना आब कते करैया। बियाह तऽ भरखर भेलै ना 4-5 दिन पहले। हाँ। आ फर्स्टे बेरी एलियै ना। हाँ। तऽ देखब ना आब कते करैया। से तऽ अहाँ देखब कि करते करते अहाँ के निहाल कर देते। हाँ। हे? हाँ। हमरा सुंदर बनावे के लेल हमर बाबू कत्तार से क्रीम और पाउडर ले। खाली केला पाउडर या क्रीम लगावे लागी गेल हबे कमाए लागी विदेश कत्तार। ए, तो एते एते तो भर अथी ओ रहे पैसा, लाखे लाखे करोड़ करोड़ तो नहीं पठा आ तऽ देते। देखै छी ना कते देत, 50,000 दऽ देत ना तऽ बुझबै कि दऽ केकरा? देलक। अहाँ के? तऽ हमरा न देतै तऽ केकरा देतै? केला अहाँ कमाइ नहीं सकै छी से? आँय? बियाह कैलियै आ कुछ दिन ससुराल के दाना पानी खाएब, मोटा आयब तब मतलब तब न जायब। हाँ हाँ, खाली तो भैया आए थे ना। दीदी गए। भैया। दीदी। हाँ, दीदी। हम तो ललिता में खोदे थलियो। गे माय के, हम तोर बहिन छी। नहीं। तब ई के है? हमर भैया है। रौ सर रही बियाह कहिया कहिया कर लेलक? गे माय, एक ही। हाँ। दीदा हो। हम हमरे रहल। जीजा नहीं हो, मेहमान हो, मेहमान। नहीं, दीदा दीदा हो। गे माय के, मेहमान हो, पाप लग तू रो। तुहे तुहे बियाह तेली। हाँ। दीदी दीदी दीदा दीदा दीदी दीदी दीदा दीदा। हमे हमे दीदा। ओ भैया। ए, यही पर कहैत रहलियै कि बियाह में नहीं बोली तो केना दूर बजिया? तुहे दीदा दीदा दीदी दीदी दुआ तक बियाह। हाँ। बियाह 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 आ दीदा हमला पाई दो ना। हो भैया हो, सुनते गांव के लोग तो कथी कहती, मेहमान है मेहमान। नहीं दीदा। गे माय गे। भाई ले लहा नहीं तो। दीदी हमरा तो कल ले आके जुगा। भैया हो, बहिन कहो ना केना। नहीं। सा चुप। उमर केना बढ़ाबै छौ हमर? दीदा गो दीदा। अरे भाई भाई सा गे माय। भाई के एकरे दिया के भैया भैया मां ले रहा है। अपन भैया है हमर। दीदा तोहल तोहल दीदी दीदी बिया। हाँ। बिया में तू है आ बरियाती बलियाती बलियाती दीदे दीदे। अच्छा बोल रहा गाड़ी। ते में हमें तोला तोला के लाख आ इने हम हक आ इने ला लगा। दैया के दैया। नहीं दीदी नहीं दीदी की अरे ये आई मेरा लिए हक। नहीं जाओ दीदा। हाँ दादा तीन लोग देखे देखे तो हम लगा के हाँ। माय के तो ई छापला से नहीं देखे आदमी। नहीं बिया। है बैठ साहब बैठ। तो लोग लोग कहे आई तो बॉल है छोड़ दे गांव में पहले बार आले तो हग दे तो जल लगा। सन का भ गेल छै भैया। दीदी पाई दे ना। दो रे बा है भाई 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 केहन भाई भैया वहां के जो मुआ मां लेल हबे ई बकलेल है बकनार है कथि कहू। पाई दे ना। बिना दूध ला दे पाई दे ना। माय के बजाइए माय के बजाइए। ये बड़ा दे माय के माय का या का या हाय दाल हम लही भगाई देबो हम मैं मस्ते मत भगाई देबो भैया गान भादी भैया सारे एमा सुन हम बात करै छी ना। साथ जीजा जोरे एहन बात करै छै। दीदा त दीदा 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 है सार है सार जीजा जोरे एहन बात करै सार पहली बार एलिवा पाई द त लल्लू के पाई द न दीदा। कथि खेबै? लल्लू खेबै दे ना। लल्लू लालू के माय की इज्जत के कचरा बना देलकै भैया। का भितमंगा तो धर वाला भितमंगा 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 पाई नहीं भितमंगा भितमंगा। ना कहली कथि उ नाटक करे हमर भाई कोनो एहन हो नहीं भैया। आय हे ओ भैया चुप सुनो त भैया है ना। हां भैया नहीं तार तार पैता पैता भितमंगा भितमंगा तोलता भितमंगा दीदी दे भितमंगा। है चुप ना चुप ना सर भाई के जाए हम। नहीं नहीं दीदा दीदा गो पाई दे न लड्डू खा पाई बस माई से मांग लो ना भैया। आज जब माई काल कर दीदा से मांगी इज्जत के कचरा कर देल के क्या बियाह मने दल को दौर लागल ये मरबा त थोड़ी हम तोलिया देबो मरबा। क्या माई के तू है रखने चाह तू है तोड़ देबा। हमरा पाई दे न तो हम तोड़ देबो। हे बस भागो ए भगाओ ना उल्टे पाई दिया पर खराब है माथा चाहिए मेहमान के ई त गेन जो दोतल के दीदा के देखै छियै लालू आइल त पपीता तार भीत मंगा ली दाइ तार हमर बहुत खराब है भीत मंगा क लेलकै त दोसर के सार सार जका लगै छै बुझले सार ना तू खराब दीदा त ओ पागल भ गेल छ तू तू कहि त खराब दीदा त ए सार चुप तार मार बाप ई खोला ई खोला ई खोला ई खोला देखा गाओ हम चल जाए हमरा नहीं नहीं भाई चल ना दो तो दो दीदी के हम ले लेबै दो दो लेबै दो या मार के लगी रहा दीदी मर मरकी वाला तो ए सार दीदी के के रखै छी रे सार घरे रहतै त अते दीदी तोले बाप रखने थलो हमरे बाप थले हम जाइ छी वही वही बेचता है यहाँ के भाई केला केला बेइज्जती करै छौ भैया। कहां हम तो तीतले छी किस्मत फूट गेल हमरा जरा बुझाइ घर में बियाह करके। सुन ना हम 10 रुपया चॉकलेट खा ले तो देबी पाइ देबी दीदा गो पैसा भागो रे भागो दीदा दीदा दो दीदा तू बोल लेती ना दीदा दीदा को तोर बियाह में तते नाच करने लियो दीदा को दीदा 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 बॉल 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 आ देख तू है बॉल दीदी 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 हम लीला दू बॉल आ तू कहिया बन जो ना कहिया आ हम नाचबो की तू रे ए बॉल देखा नाच देखबी हमर भैया पर ए सर तू आदमी छै कि बानर छै खेला देखाबै छै। नहीं नहीं तू बियाह है त ना तू हम नाचबो सर नाच नाच सर पाई देबी ना। हां नाच दियो सर नाच नाच पाई तू देता हम देबो रे देबी ना पाई देबी ना गा। हां देतौ देतौ तोहर दीदी देतौ दीदी देतौ हम ना दे देले ना बियाह में ने बाल पट दियल छलो हमें ना तलिया दीदी दा दिल जाए भिला दू न तू आ रियल छलो सर दीदा न तू बाल पार्टी में आज ये तीन नातले हम नातले चल कहीं नाचबा नाचबा गाओ नाचबा हेते दीदी के बिया के बिला दिया ये ए के बिया के दीदा तू बिया ए सर ए ये ये ना के के बाज लसार फेंकी छी एने एना के के कहीं नाच बली लसार भैया उ वाला डांस देखला ना वाला ए ये ना के के लसार में बने ना देखबे सर ओ भैया ना वाला डांस देखा दे ना। नहीं नाचबो तो नहीं नाचबो। 10 रुपया नहीं देबो। नाचबो तो बरियाती में ने टांग फकत रही थी है, सार बरियाती में ओहे ने के केना छौ तू? तो केना ने बहुत दोसर भीड़ वाला छलै त। देखा दे न हो भैया। बहिन ती अभी दे, दे, है, है, भाग। हाँ, एना वाला, एना वाला। केना लगी केना? हाँ। बाबा, ए, पहिले नाच पार्टी में रह। अठजाम में जाइ छलियै तऽ। हमर भैया बहुत टैलेंट है। चल। भैया आब ले रहा आ ओकरा जो रहू ले रहा बनै छी जे है देखाबे लागी हमरा ले लिया, वही दुआरे हम नहीं अबैत रहलिया। तऽ चलू ना, चलू ना, हमर पापा से भेंट करब, हमर भैया से भेंट करब, ई सार ई बंठा से पेट वाला से भेंट करू।